पीपीआर कॉमेडी टीम चैनल के लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू और साथ में घंटी के निशान के सेहो दबाबू ताकि नव नव वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुंच सके। वही तो जिलेबी आवे वाली छोरी पाँच पाँच चले नंबर के रे रे घंटी ले चले प्रार्थना में। धूबे हमरा कहियो देखला है जात प्रार्थना में। बही छो सर के कहियो। धूबे खाली तू सर जी के कहै छी, चल चलै छियो, चल चल चल। रे बही छो एक हाथ के दूरी लही ले। धूबे नहीं लेबो। सर के कहिया लेना हट गेलियो, हर बात में सा सॉरी के कहै। दोस्त आइ जे सर के my मरि जैते तऽ मजा आबि जेतै, छुट्टिए भऽ जेतै। अच्छा एकटा बात कह तऽ, सप्ताह में जे 6टा रवि रहितै मजा आबि जैतै, बचलो एक दिन ओहिमे तऽ माथा दुखाय के बहाना कऽ के छुट्टी मारि दैतै। हँ रे हमरा तऽ मोन होया 7 दिन रहिबे रहितै, कहियो पढ़बे नहि करती। अच्छा एकटा बात कह तऽ, तोरो पढ़े काल में माथा दुखाए लगे हौ? Oh my God. हमरा तऽ बड़ जोर माथा दुखाए लगे, ऐसे नहीं दुखेतो ऐसे नहीं दुखेतो। आ जखने 9 बजलो आ my कहतो बेटा खाना खा ले, तुरंत सबटा ठीक भऽ जेतो। Oh God. ए, हमरा तऽ पढ़े काल में तोरो सब बड़का बीमारी धले। एकटा अक्षर लिखबो मुत्ती लागि जेतौ। Oh my God. मात्र एकेटा अक्षर लिखबो मुत्ती लागि जेतौ। Oh my God. हमरा तऽ कखनो काल के किताब देखते मात्र मुत्ती लागि जेतौ। रे यार चल बड़ लेट भऽ गेलै, क्लास लागि गेल हेतै। ए अखने अतो जे छाहे आबि जेतौ तऽ बुझी क्लास लागि गेलौ। आ ओनाहियो हम प्रार्थना तरार्थना काल में नहि जाइ छियै, किएक तऽ रौदा में ठाढ़ कऽ देतौ हमरा नोचनी भऽ जाइया। ओनाहियो आइ हम नहा कऽ नहि लिया। सुने जो हम जाइ छी, हमरा सर मारत लेट हो। पढ़े ला ला लटेम देबौगे डाले ला में तेल देबौगे। होइते छै, चल रे। बाबा, होइते छै, चल। रे रे रे, देख लेलियौ ससरला कतऽ? एम्हरा एम्हरा। आबै छी सर, जा फिर कऽ। सार तोरा बापो के यह बीमारी रहौ, तें आइ हर जोतै काल में बाप के हगाइ छौ। चुपचाप लाइन में खड़ा भऽ जो। चिलमा तू नहाइतो धोइ छी कि नहि? बगे जे लगै छौ। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चलेंगे रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल हो। जे घिसने भी तकरा my के। सार कर के पढ़ली रो? नहीं सर, कहली जे पाछा से टिक्की नोचने भी तकरा my के जाके घर पर कहू। अच्छा ठीक छै, जो अब अपन अपना सीट पर बैस। रे रे रे, झगड़ा किया कर छौ? तोर पैसा नहीं दे आइयो। चुप सार, तू एक नंबर के झगड़ा के जड़ छे, ने पढ़बही आ ने पढ़ देबही। एहि ब्रिज पर बैसबही तऽ गैर में किल्ली गिर जेतौ। Oh yes. चल आइ बाहर कपारे फोड़ दू। हम छोड़ देबौ। आ ने बाहर देखबै छियौ। आ। रे कथी के कंफ्यूज की चले रे? सर हमरा गारि पढ़ैया। सर हम तोरा गारि पढ़ै छियौ। देखलियै सर फेर गारि पढ़ि देलक। रे रे रे, तू चुपचाप बैस, तू एक नंबर के अगत्ती छै। सर I चंपा छौरी नहीं एलै यौ। बौआ जात तोहर बाऊ स्कूल नहीं एतौ ता तक कोनो छौरी स्कूल नहीं एतै। पर क्यों सर? जा सॉरी, पर किया सर यौ? ई जे छौ दत्तखोरा तकरा दुआरे। कथी भेलै यौ सर? बौआ काल्हि जे अहाँ प्रेम पत्र लिखने छलहुँ ताहिमे केहन अशुभ वाणी छल से मालूम अछि अहाँके? अरे तोरा की छौ, पेट पर तऽ हमरा लात मारल गेल। छौरी सब तऽ टाइम पर दरमाहा दऽ दै छलै, तू तऽ 1 सालसँ सेहो नहि दै छेँ, लटका कऽ रखने छेँ। ताहि दुआरे तोरा बापके स्कूल बजेलियौ हे जे स्कूल बंद कऽ दिए कि चालू राखू। प्रणाम सर। आबि गेलहुँ श्रीमान। सर एकोटा बचिया ने नजर अबैया, एना में तऽ छोरा सबके मुनो नहि लगैत हेतै। सबटा अहीं बेटा के कृपा अछि, एकरा तऽ छोड़ू, हमरा अपने नहि मोन लगैया। Oh my god. आहा, मटर साहब भेल की? की नहि भेल से पूछू, अहाँके बेटा तऽ बुढ़िया गेल, एक नंबर के चुतिया अछि। मास्टर साहब से तऽ हमरा बुझल अइ। हमरा क्लास में सबसँ बुढ़ ई छौड़ा छलै, एकरो से प्रचंड बुढ़ ई छौड़ा भऽ गेल। आगा की भेल से बाजू। 4 दिन के बात कहै छी, एहि ब्रिज पर एकटा बचिया बैसै छलै, एकदम गोर, जे अहूँ के पसंद भऽ जैते, आ हमरा तऽ पसंद छलै है। Oh my God. आब छोड़ू एहि बात सबके। तेकरा ई सार चिट्ठी लिखलक, पढ़लहुँ, तेहन तेहन बात लिखने छलै, मोन उकियाइ छलै, पेट में दांती लगै छलै। बरुआ अबै तू घर पर आइ, तोरा हम बतबै छियौ कोन बांस के दहा बनै छै। सएह बांस के दहा बनै छै। Oh yeah. भरुआ क्लासे में आबि कऽ थुड़ि दे। देखलिए देखलिए, एनाहिते हमरो उल्टा दैया, हमरा ने हमरा बात के। मोनू आइ तऽ तोरा ठोकाइ लगतौ घर पर। ठोकाइ तऽ हम चंपा छोड़ी के करबै, खाली आबऽ तऽ दहियौ ओकरा Oh my god. रे निकाल अपन अपन ई नहीं रहो कॉपी। तो बच्चे कल हम कहाँ थे? सर अहाँ कल नीतू मैम के साथ थे। दिल वाले गाइल, दिल वाले गाइल, दिल वाले गाइल, पियर की फराक वाली। अच्छा बउआ साहब किछु पूछऽ के छऽ? पूछऽ। सर हम 2 साल से सोचै छियै जे नीतू मैम अहाँ सब फंसि गेल तऽ सबसे पहिले अहाँ की करबै? करतै की रू, ओहि लऽ जाकऽ टपाटप टपाटप टपाटप, मालूम ना कैसा लेते फिर टपाटप। अरे ओकरा हम दिल से प्यार करै छियै, दिल से नहीं। हम तो ओकरा पटबै छियै, लेकिन ओ फंसि गेल छै मनोज सर संगे, कतबो घमबै छियै घिमते नहि छै। और बात रहलै मनोज सर के, मनोज सर तते छोड़ी बात छै, परसू खन लऽ गेलहुँ घर, हमरा छोड़ि कऽ हमरा बीबीए से बतिया लागल, हम जे बीच में बाजी तऽ हमरा कहे तू चुप, नहीं तऽ नौकरिए से हटा देबो। ई सब छोड़, दोसर सवाल पूछ। सर हमर सवाल के जवाब दिअ। रे तू हमरा सवाल के जवाब दे, 4 महीना से दरमाहा किया नहीं जमा केला है? सर उ रे तू चुप, तू बाज, तोहर दरमाहा टाइम पर अबै छौ। सर हमर सवाल छै कि बुलेट वाली मैडम केकरो सब फसल छै कि 4 बजे स्कूल से निकल या कोनो घास ताज छै? वएह ने रौ जे गुलाबी रंग के होठलाली लगा के अबै छौ, सएह ने रौ। रे तू चुप, तोहर बात हमरा गड़ैया, ज्यादा बजबे तो जुगेसरा गया जे कटिरिया देबो। और बात रहल तोहर तऽ 4 बजे तऽ छुट्टिए भऽ जाइ छै, तऽ तू देखबही केना? कंचन बुलेट वाली मैडम तऽ मनोजो सर से नहीं फंसै छै। ओकरा तऽ अपने टोल के छौड़ा सब पर ध्यान रहै छै। के साग पतला रो? जे पदने भी तकरा मैं हमरे कनी पढ़ा गेलै। नहीं सब चुप, अगला सवाल बाज। घंटी लागल ने कि सब सार पड़ा गेल, पढ़ै लए अबैया कि घंटी सुनै लए? सबके नौकरी रखले रहते डॉक्टर के। हेलो फ्रेंड, हम अबिया बैठ दो से पर। मेन कैरेक्टर हम ही रहै छी। प्रणाम मिथिलावासी, हम दीपक झा फेर से लऽ कऽ एलहुँ छोट छिन वीडियो। आशा करै छी अपने लोगन एतऽ तक वीडियो देखलहुँ तऽ जरूर नीक लागल है। अगर नीक लागल तऽ वीडियो के शेयर कऽ दियौ अपन दोस्त महिम में, और नीचा में देखियौ लाल के निशान छै सब्सक्राइब बटन, ओकरा दबा दियौ और बेल आइकन के सेहो दबा देबै। साथ में कमेंटो कर देबै। वीडियो तऽ खराब लगले है से कमेंट कऽ देबै, लेकिन बच्चा के शेयर और लाइक कर देबै। लाइक जरूर बता देबै। बच्चा के नहीं कऽ देबै, वीडियो के फैला देबै, वीडियो के शेयर कर देबै। देखियौ बहुत मेहनत लागल छै, बहुत भाव खा रहल छै लड़का सब, लेकिन तैयो वीडियो शूट भेलै। की करियै, बलजोरी पाइ लऽ आनऽ पड़ैया। चाय बिस्कुट खा के देखै छियै यूट्यूब पर। पेंटिंग घिचनाइ तऽ हमे करब, हँसैत रहू, सुनाइत रहू आओर देखैत रहू पीपीआर कॉमेडी। एक्शन। मोनू, आइ तऽ तोरा ठोकाइ लगतौ घर पर। पहिले करब, पहिले कोना नहि दही। एक्शन। सर, हमर सवाल छै कि बुलेट वाली मैडम रो बुलेट वाली मैडम केकरा से फसल छै? एक्शन। सर, हमर सवाल ई है कि बुलेट वाली मैडम फसल छै कि रोज 4 बजे देखै छियै स्कूल से बाहर? सब फिल्म पहले। एक्शन। सर, हमर सवाल है कि बुलेट वाली मैडम ककरो सब फसल है कि रोज देखै छियै 4 बजे निकलि जाइ छै? कोनो घास ना छै की? हाँ, बता देब तब। लिया, ठीक छलै।